अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। सुपौल में प्रसव के बाद नवजात के मौत के बाद परिजन सब जमकर हंगामा मचेलनि। अनुमंडलीय अस्पताल निर्मली में प्रसव के बाद एक नवजात शिशु के मौत भ जाय के मामला सामने आयल, जाय के बाद परिजन सब अस्पताल प्रशासन पर लापरवाही बरते के आरोप लगेलनि। घटना के बाद परिजन सब में कोहराम मच गेल। बतायल गेल जे निर्मली शहर वार्ड संख्या 6 निवासी सूरज दास के पत्नी पवनी देवी के बुधवार के शाम प्रसव पीड़ा के बाद प्रसव हेतु अनुमंडलीय अस्पताल निर्मली में भर्ती करायल गेल, जहां ड्यूटी पर तैनात एएनएम जीएनएम जांच पड़ताल केलनि और जल्द प्रसव होय के बात कहलनि, लेकिन प्रसव के दौरान बच्चा के मौत भ गेल। प्रसूता के परिजनक आरोप अछि जे ड्यूटी पर तैनात एएनएम जीएनएम और ममता के द्वारा प्रसव में लापरवाही बरतल गेल, जाय के चलते प्रसव के दौरान नवजात शिशु के माथा पर ब्लेड लागि गेल, जाहि कारण नवजात बच्चा के मौत भ गेल। जाय के बाद परिजन सब में कोहराम मच गेल। परिजन सबके कानि कानि कऽ बुरा हाल छल। परिजन घटना के जानकारी डायल 112 और स्थानीय पुलिस के भी देलनि। सूचना के बाद स्थानीय पुलिस भी पहुंचल और मामला के जांच पड़ताल में जुट गेल। इधर मामला के लऽ कऽ अस्पताल अधीक्षक डॉक्टर शैलेंद्र प्रसाद बतौलनि जे मामला संज्ञान में आयल, जांच पड़ताल कयल जा रहल अछि। यह सिर में ब्लेड मार दिया है। आज ही 7 बजे जन्म हुआ था इस बच्चा का। देखिए इतना खूबसूरत बच्चा को मार दिया ये डॉक्टर साहब, इसका समझ में नहीं कहाँ ब्लेड कहाँ लगा? भैया इस सिर पर लगा है सर। भैया देखिए ये डॉक्टर सब इतना लापरवाही करता है, बताइए। मेरा बच्चा को मार दिया। इसका पिताजी आज से 1-1.5 महीना पहले देवनारायण साथी तो हमारा बच्चा को, मेरा भाई को फंसा दिया चोरी का इल्जाम में। इसका बाप जेल में है, मैं उसको क्या बोलूँगा। और उसका बच्चा को भी दुश्मनी से मरवा दिया यार डॉक्टर सब। ऐसे थोड़ी ना होता है, दुश्मनी से कोई थोड़ी ना किसी को मरवाता है। वो तो बच्चा है, बच्चा है तो कैसे मर गया सर? ब्लेड कैसे लग गया सर? इसको नहीं समझ। अच्छा अच्छा, अब प्रशासन आ चुकी है ना, जांच हो रहा है ना, टेंशन क्या लेते हैं। हमें नाम हुआ आपका? आशा देवी। कौन थी ये पेशेंट आपके? ये पबनी देवी। अच्छा, पबनी देवी नाम थी, पुतोह थी आपके? हाँ, कैसे हुआ यह घटना? ये 7 बजे साँझ में एलियै तऽ कहलियै देखियौ ने दीदी, देखियौ ने दीदी। 9 बजले सेटा सुति सुति रहलै, आब हेतै तब हेतै, आब हेतै तब हेतै। तुरते धड़कन जाँच लगे सब कुछ केलकै, बच्चा ठीके ठाक छलै। तुरतेमे बच्चाके ब्लेड मारि दे, ब्लेड लागि गेलै। ब्लेड लग गया? हाँ, ब्लेड ओकरो परसेंटो के लगल छै, ओकरो लगल छै, बहुत परसेंट ओहिमे लागि गेल छै बच्चाके। अच्छा, कौन ए एन एम या जी एन एम था यहाँ पर? कौन ममता दीदी थी, पहचानते हैं उसको? ओकरा हम नहीं पहचान। नाम जानते हैं? नामो हम शकल से पहचान जाइएगा? शकल तो पहचाने। वो अभी कहाँ है? अस्पताल में आके चली गई? अस्पताल में। अस्पताल में है। पुलिस को जानकारी दिए? हाँ, वो तो 112 में सेट के ले गए। तो बच्चा अभी कहाँ है? थाना पर गेल। थाना पे चला गया। लड़का था कि लड़की था? लड़का। लड़का था? हाँ, लड़का। पहला बच्चा था क्या? हाँ, पहले बच्चा। उसके पति का क्या नाम है, इसके पिता का, जो बच्चा मरा है? सूरत। कहाँ घर कहाँ हुआ? निर्मली। निर्मली, वार्ड नंबर 6। 6। सुने जैसे पता चला आया है, अभी पता लगाए हैं और लगा रहे हैं कुछ जो डॉक्टर साहब और जो नर्स हैं ड्यूटी में। लेकिन अभी प्रथम जो अभी जाकर हम देखे हैं तो पता लगा जो एस्फेक्सिया हुआ है बच्चा को, क्योंकि एस्पिरेशन ऑफ एमनेटिक फ्लूइड, बच्चा जिस फ्लूइड में रहता है ना वही लगता है वो शक कर लिया था, जिसके चलते बच्चा जन्म लेने के बाद बच्चा एस्फेक्सिया था। तो उसको ऑक्सीजन प्लस डॉक्टर साहब जो थे उसको रिससिटेशन किए तो कुछ बढ़ा, लेकिन कुछ ही देर के बाद 10 मिनट के बाद बच्चा सुने कोलैप्स कर गया। तो ये जनरली हुआ है जो बच्चा का, चूँकि कह रही है कि उसकी माँ प्राइमरी था, फर्स्ट बार जो आई है उसका थैला फूटा हुआ था, शायद उनको जानकारी नहीं था। वो सब बता रही है जो हमको सर बताया नहीं, लेकिन अब तो हम ये पता लगा रहे हैं डिटेल्स, जो इन लोग को क्यों नहीं पता चला, या चला तो ठीक से केयर किया कि नहीं, सब सारा जांच करने के बाद ही हम कुछ बता पाएंगे। लेकिन तत्काल जो अभी प्रथम दृष्टि हम देखे हैं तो एस्फेक्सिया ऑफ डेथ हुआ और हमारे डॉक्टर साहब लगभग 20 मिनट उसको रिससिटेशन किए हैं तो कुछ इम्प्रूवमेंट जरूर हुआ था, लेकिन वो रहा नहीं विशेष देर। यही अभी पता चला। अब छानबीन करने के बाद ही हम बताएंगे। जाँच हम उसको दे दिए हैं और बुलाते हैं सब।